टीडब्ल्यूआर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पाप सँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवनो जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबल सँ अपन जीवन सँ जुड़ल बात के अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा के की अछि। कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक के पोथी के अध्ययन करबाक लेल अर्थात परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। भजनक पोथी तकर 62 अध्याय आर तकर 63 अध्याय। आजुक दिन हमरा सब पवित्र वचन में पवित्र पोथी में एहि बातक देखब। भजन 62 के एकटा मात्र भजन कहल जाइत अछि। ध्यान दियौक, भजन 62 के एकटा मात्र भजन कहल जाइत अछि, मात्र एकटा भजन। एकर अर्थ तऽ ई नहि भेल जे आओर भजन नहि अछि आ एहि भजनक अलावा आओर एकटा भजन अछि, भजन 149, तकरो एहिके संज्ञा भेटल छनि, अर्थात मात्र एकटा भजनक संज्ञा। तहन एकर मतलब इएह भेलैक कि एहि भजनक महत्व बहुत बेसी बढ़ि जाइत अछि, अर्थात सत रूपेँ आश्रित करऽवला ई भजन अछि। भजनकार कहैत छथि जे मात्र हम अपन हृदयमे प्रभुके लगायब, ओ मात्र हमर चट्टान और उद्धार थिकाह, अर्थात मात्र प्रभुक ऊपर विश्वास राखू, मात्र वएह हमर चट्टान थिकाह। ई भजन मुख्य संगीतज्ञक हेतु लिखल गेल छलैक। ई भजन दाऊदक भजन अछि, अर्थात एहि भजनक लिखनिहार दाऊद छलाह। भजन 39 सेहो जहू आयदक लिखल भजन छलैक, अर्थात हुनके लेल लिखल गेल छलैक। ओ एकटा महान संगीतज्ञ छलाह, अर्थात एकटा महान संगीतज्ञ के रूप में प्रसिद्ध ओहि काल में रहैत। हुनक नाम बहुत बेर लेवल गेल छैक आ जे भजन एहि भजनक प्रयोग होइत रहैक, अर्थात ओहि काल में संगीतज्ञ के मुख्य मंडली एहि भजनक प्रयोग विशेष कऽ कऽ करैत रहैक। ई बात पवित्र पोथी के जे महान जानकार सब लोक छथि ओ कहैत छथिन। ई एकटा नमूना के भजन सेहो ओहि कालक लेल छलैक। ई विश्वासक ऊपर आधारित अछि आ भजन लोकक विश्वासक परमेश्वर में मजबूत करैत अछि। प्रभुक एकटा महान दास एहि भजनक ऊपर अपन बड नीक अभिव्यक्तिकरण दैत कहैत छथिन कि मनुख अपन शक्ति अपन सामर्थ्य सँ किछु नहि कऽ सकैत छथि, मुदा जँ हुनका अन्दर में परमेश्वरक शक्ति परमेश्वरक सामर्थ्य आबि जेतैक तऽ ओ किछो कऽ सकैत छथि। जँ अहाँ एहि विभाजन में इतिहासक पृष्ठभूमि के देखबैक तऽ पायब जे एहि भजन में जैतून पहाड़क ऊपर जाकऽ प्रार्थना करैत कालमे लोक सेहो गाबैत छलाह। दोसर सामुएलक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 30 पद एहि बातक सत्यापन प्रकट कऽ दैत अछि। आ दाऊदक बड्ड तकलीफक काल छलनि, ई हुनक बड्ड तकलीफक काल सेहो रहनि। दाऊदक पुत अबसालोम यरूशलेमक दिस प्रस्थान करैत छथि। हुनका ओतऽ प्रवेश करनाइ एकटा सत्यक उद्घाटन करैत अछि। बहुत लोक अबसालोमक चुनैत छथि और बहुत लोक दाऊदक चुनैत छथि। ओहि कालमे दाऊदक पता लागलनि जे कतेक लोक हुनका संगे छनि और कतेक लोक हुनका संगे नहि छनि। तकलीफक कालमे पता लगैत अछि कि कतेक लोक अहाँक संगे छथि और कतेक लोक अहाँक संगे नहि छथि। जेनाहि दाऊद नगरसँ पड़ेलाह, ओ नंगे पाँव और कानैत छलाह। ओतऽ एकटा बिन्यामीन जिनक नाम सिमय रहनि, जे अखनो भूतपूर्व राजा साउलक समर्पित मनुख छलाह, ओ अपन हृदयसँ दाऊदक धोखा देबाक प्रयासमे रहथि। ओ पाथर फेंक फेंक कऽ अपन पुरान राजाक जकाँ भऽ गेल छलाह। हमरा सब आगाँ देखैत छी जे अबसालोम गाजा बाजा के साथ यरूशलेम में प्रवेश कऽ रहल छथि। वएह भीड़ जे आइयो राजा दाऊदक लेल जय जयकार करैत छलैक, वएह भीड़ अखन अबसालोमक लेल जय जयकार कऽ रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी शैतानक एकटा विकराल चाल। वएह लोग जे दाऊदक जय जयकार करैत रहथि, आजुक दिन में वएह लोग अबसालोमक लेल जय जयकार कऽ रहल छथि। आ सैकड़ों बरख बाद एहि भीड़क धियापुता होसन्नाक नारा लगाबैत छथि जहन यीशु मसीह यरूशलेम में प्रवेश कऽ रहल छलाह। आ किछु कालक बाद वएह भीड़ प्रभु यीशु मसीह के क्रूस दियौक, क्रूस दियौ के नारा से समस्त वातावरण के गुंजायमान कऽ देने रहैक। यह थिक संसारक के प्रेम, यह थिक मनुख जाति के प्रेम। भजन 62 दाऊदक भजन अछि। ओहि कालक अर्थात जाहि काल में ओ तकलीफ में छलाह, एहिठाम एकटा मनुखक हमरा सब देखैत छी जे हमरा सभक संगे छथि, अर्थात हमरा सभक जिंदगीक बाट दऽ कऽ चलैत छथि। ओ छथि हमर प्रभु यीशु मसीह, अहाँके प्रभु यीशु मसीह, दाऊदके प्रभु यीशु मसीह। ओ कहैत छथि कि हम प्रभुक नाममे हालेलुया कहैत छी, अर्थात परमेश्वरके बड़ाई करैत छी। हालेलुया शब्दक अर्थ यैह होइत अछि कि परमेश्वरक बड़ाई हुएक, परमेश्वरक महानताक बड़ाई हुएक। परमेश्वर महान छथि, तैं हुनका लोग हालेलुया कहैत छथि, अर्थात प्रभुक बड़ाई हुएक। एहि शब्दक अर्थ यैह भेलै। तहन हमरा लोकनि अपन अपन विश्वासक परख सेहो कऽ सकलहुँ हेँ। सतमे हम चुपचाप भऽ कऽ परमेश्वरक दिस मोन लगेलहुँ हेँ। हमर उद्धार हुनके दिससँ होइत अछि। एहि भजनक एक पदमे एहि तरहे भजनकार कहैत छथि। एक बेर आर देखियौक, सतमे हम चुपचाप भऽ कऽ परमेश्वरक दिस मोन लगेलहुँ हेँ, हमर उद्धार हुनके दिससँ होइत अछि। एहिठाम अहाँ एहि बातक एहि भजनक एक पदमे देखैत छी, अर्थात भजन 62 एक पदमे। एहिमे कोनो संदेह नहि जे दाऊद परमेश्वरक अभिव्यक्त अर्थात परमेश्वरक लेल काज करऽवला एकटा नीक मनुख छलाह, आ तैं परमेश्वर हुनका इसराइलीक राजाक रूपमे प्रतिष्ठित कऽ देने रहनि। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि दाऊद परमेश्वरक अभिषिक्त राजाके रूपमे छलाह। हर परिस्थितिमे अपन उद्धारकर्ताक दिस ओ अपन मोन लगाबैत रहथि, आ परमेश्वर हुनक समस्त बातक अपना रीतिसँ बुझैत छलाह। दाऊदक विश्वासक परख एहिठाम भऽ रहल छलनि, आ एहि बातमे दाऊद बड नीक रीतिसँ ठाढ़ छथि। अहाँ एना बुझि सकैत छी कि अतेक तकलीफ भेलाक बादो दाऊद एहिठाम अपन प्रभुसँ, अपन उद्धारकर्तासँ विचलित नहि होइत छथि, आर परीक्षाक घड़ीमे स्वयंके परमेश्वरसँ अलग नहि करैत छथि। मुदा यह रहनि हुनक पराकाष्ठा, अर्थात परमेश्वरके प्रेमक प्रति दाऊदके पराकाष्ठा। आ दाऊद अपन बातक आरंभ यरूशलेमसँ कऽ रहल छथि। ओ दाऊदक विजयी बनाबक लेल चाहैत छथि। सतमे वएह हमर चट्टान आर हमर उद्धार थिकाह। ध्यान दियौक, सतमे वएह हमर चट्टान आर हमर उद्धार थिकाह। ओ हमर गढ़ थिकाह, हम बहुत नहि डिगब। एहि बातक एहिठाम लिखल गेल अछि पद 2 में, भजन भेल 62। महापुरोहित सादोक दाऊदक संगे जा रहल छथि। ओ विश्वासक जोग छलाह। ओ संदूकक अनने रहथि। ई संदूक इसराइलक परमेश्वरक हुनका मध्यमे उपस्थितिके चिन्ह रहैक। आ ओ सादोक संदूकक लऽ कऽ यरूशलेम जयबाक इच्छा व्यक्त कयने रहथि। ओ प्रभुक वाचाक संदूकक लऽ कऽ पुनः यरूशलेम जयबाक इच्छा राखैत छलाह, कारण ओ प्रभुक महिमाक पुनः आर एक बेर प्राप्त करक इच्छा राखैत छलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदके मोन बड पवित्र छनि। हमरो सभक जँ मोन पवित्र रहत तऽ परमेश्वर हमरो सबसँ नेह करताह, आर हमरो ओ चाहैत छथि कि हुनका लगमे आबि कऽ प्रभुक महिमा करिएके। एहि बातक अहाँ दोसर सामुएलक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 25 सँ लऽ कऽ 26 पदमे देख सकैत छी। ओ अपना बातक प्रभुक महिमामे बड उचित रीतिसँ बताबैत छथि। महापुरोहित सादोक हुनके साथ अर्थात दाऊदक साथ बड विश्वास जोग छलाह। अहाँ कतेक कतेक दिन धरि एक पुरुष पर धावा करैत रहब जे सबके ओ मिला कऽ हुनका ऊपर घात करैके। ओ तऽ झुकल भीतक जकाँ खसैत वा बड़का समान छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर एक गोटेके बहुत दिन नहि सतौता, अर्थात हुनक परीक्षा नहि लेथिन। किएक तऽ जहन परीक्षा मनुख जातिके जिंदगीमे परमेश्वरक दिससँ आबैत अछि तऽ हमरा सब एहि बातक अर्थ गलत लगाबैत छियै कि प्रभु हमरा सता रहल छथि। दाऊद कहैत छथि जे ओ सब तऽ मात्र हुनका ऊपर घाव करऽवला, धावा बोलऽवला लोक सब छथि, जेनाकि झुकल भीतक ऊपर लोक प्रहार करैत अछि जे जल्दी खसेक। अहाँ सब कतेक दिन धरि हमरा ऊपर धावा करैत रहब, हमरा ऊपर एहि तरह घात करैत रहब। एहिठाम ओ अपन खवास जो स्वभावके कहैत छथि जे हुनका विषयमे एहिठाम बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। एहिठाम बतायल गेल अछि कि मनोक मनोदशा एहि तरह एहिठाम दाऊदक कने खिन्न भऽ गेल रहनि। दाऊदो मनुख छलाह जेना हमरा लोकनि छी। तहन मनुखके जहन बहुत बेसी तकलीफ हुनका जिंदगीमे आबैत अछि तऽ किएक नहि हुनको मन कहियो कहियो खिन्न भऽ जेतनि। अतः हमरा सभक अपन बाट दऽ कऽ चलबाक अछि। ओ अपन प्रायोजित सत्यक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि। प्रिय मित्रवर, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान बात हुनका जिंदगीमे कारगर भऽ रहल छनि, उत्साहित हुनका कऽ रहल छनि। परमेश्वरक पवित्र आत्मा दाऊदक आत्माके प्रस्फुटित कऽ कऽ उत्साहित कऽ रहल छनि। आब जे किछु हुएक, ई बात तऽ जरूर हमरा सब गोटेक सोचबाक अछि कि जाहि बातमे एहिठाम आजुक भजनमे दाऊद अपन दोस्त एहि पोलेकक विषयमे कथा करैत छथि जे यहूदा अस्करियोतीक जकाँ काज केने रहथि। दाऊद कहैत छथि कि ओ सब हुनका ऊपर एकटा भीड़ बढ़ा कऽ एहि तरह हुनका झुका देने रहैक जेना कि एकटा कमजोर देवार झुकि जाइत अछि आ हुनका ऊपर आक्रमण आ तकरा बाद प्रत्याक्रमण आरम्भ कऽ देने रहैक। सतमे ओ सब हुनका ऊँच पद पर सँ खसेबाके सम्मति करैत रहथि। ध्यान दियौक कि सतमे सब हुनका ऊँच पद पर सँ खसेबाके सम्मति कऽ रहैत रहैक। ओ सब झूठसँ प्रसन्न रहैत छथि, मुँहसँ आशीर्वाद दैत छथि, मुदा मोनमे कोसैत छथि। तकरा बाद ओ चुप भऽ जाइत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम एहि भजनमे अर्थात बासम भजनके 4 पदमे देख सकैत छी। एहि बातक बुझियौ कि जहन दाऊदक ऊपर एहि तरहक घटना घटलैक आर हुनक अपने लोक हुनका ऊपर धावा कऽ देने रहैक, तहन ओ मात्र एकटा परमेश्वर जे उद्धारकर्ता जीवित परमेश्वर छथि हुनका आशीर्वादक लेल, हुनक आशीर्वादक हेतु स्वयंके समर्पित कऽ दैत छथि। अर्थात ओ परमेश्वरक शरणागति भऽ जाइत छथि। जहन अहाँ परमेश्वरक शरणागति भऽ जेबैक, परमेश्वर अहाँके कहियो नहि बिसरौताह। दोसर सामुएलक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 9 पद सेहो एहि बातक कहैत अछि। तहन सरुयाह के पूत आबिरौ राजासँ बजलाह, सामुएल एहि तरह किएक हमरा राजाके देव गेलहुँ हेँ? हमरा ओम्हर जाकऽ आर मूड़ी करऽ दिअ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र पोथी बाइबिल एहिठाम ओहि सबटा घटनाक्रमके बड्ड क्रमबद्धताके साथ, प्रतिबद्धताके साथ, परमेश्वरक नेहके साथ अहाँके लेल हमरा लेल राखैत अछि कि एहि परिस्थितिमे पड़लाके बाद हमरा सबके कतेक सावधान रहबाक अछि। तहन ओ चाहैत अछि तकरा ठीकसँ अहाँ बुझि कऽ आगाँ बढ़ि सकैत छी। रोमियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 9 पदमे सेहो एहि तरहक घटनाक्रमके दर्शायल गेल छैक। प्रेम के विषयमे एहिठाम बतायल गेल अछि, किएक तऽ दाऊदक जे मित्र रहनि हुनका संगे विश्वासघात केने रहथि। मुदा प्रेमक विषयमे जाहि बातक एहिठाम पौलुस कहैत छथि अपन पोथीमे, जाहि पोथीक ओ लिखने छलाह रोमियोक पत्री तकर 12 अध्याय तकर 9 पद कनेक देखियौक हमरा संगे। प्रेम निष्कपट हुएक आ बुराइसँ घृणा करू, भलाइमे लागल रहू। एहिठाम ओ कहैत छथि कि प्रेम जे अहाँक अछि से निष्कपट हुएक आ बुराइसँ अहाँ घृणा करियौक आ भलाइमे लागल रहू। रोमियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात पवित्र वचन तऽ इएह कहैत अछि, जेनाकि दोसर शामुएलक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 10 पद एहि बातक बाजैत अछि। अर्थात विश्वासक बिनु केओ पिता परमेश्वरके नहि जीत सकैत छथि। ध्यान दियौक कि विश्वासक बिनु केओ पिता परमेश्वरक जीत नहि सकैत छथि। हे हमर मन, परमेश्वरक सन्मुखमे चुपचाप रहू। ध्यान दियौक, ओ कहै छथि कि हे हमर मन, परमेश्वरक सन्मुखमे चुपचाप रहू, किएक तऽ हमर आशा हुनकेमे अछि। एहि बातक एहिठाम भजनकार पद 5 मे कहैत छथि। अर्थात विश्वासमे बनल रहू। विश्वासक कालमे जँ अहाँ आबि गेल छी तऽ परमेश्वरक धन्य धन्य कहऽमे कोनो तरहक कोताही नहि करियौक। श्रोता मित्र, कोताही भऽ जाइछ किएक तऽ हमरा सब बहुत बेर परमेश्वरक ओहि महानतामे जतऽ हमरा सब गोटेके रहबाक अछि हमरा सब नहि रहैत छी। आ एहि पवित्र पोथीमे प्रार्थनाक परिभाषा सेहो देबल गेल अछि। जँ अहाँ प्रार्थनाक परिभाषा बुझैके इच्छा राखैत छी, जानैके इच्छा राखैत छी, तऽ हमरा सङ्गे देखियौक भजनक पोथी तकर 62 अध्याय आ तकर 6 पद। हमर उद्धार और हमर महिमाक आधार, देखियौ, हमर उद्धार और हमर महिमाक आधार परमेश्वर थिकाहा। हम दृढ़ चट्टान और हमर स्थान परमेश्वर थिकाहा। एहिठाम भजनकार बड स्पष्टता के साथ एहि बातक कहैत छथि कि हमर दृढ़ चट्टान और हमर स्थान परमेश्वर थिकाहा। यह अछि प्रार्थना के आधार और प्रार्थना के परिभाषा। भजनक मुख्य सत्य अछि कि यह मुख्य सत्य सेहो दाऊदक जिंदगी में छनि आ यह हुनक जिंदगी के ऊर्जा सेहो छनि। जाहि दिन अहाँक जिंदगी सँ प्रार्थना रूपी ऊर्जा निकलि कऽ कतहु चलि जायत, अहाँक जिंदगी अनेरे शून्य भऽ जायत। ओ कहैत छथि कि ओ हमर जिंदगी के चट्टान थिकाह। पहिल कुरन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 11 पद सेहो एहि बातक कहैत अछि। ओ मात्र हमर चट्टान थिकाह, किएक तऽ वएह नेव हमर छथि। एहिठाम जे बात विश्वासी कहैत छथि कि हमर मात्र नेव वएह छथि, अर्थात परमेश्वर छथि। ओहि नेवक छोड़ि कऽ जे पड़ल अछि ओ यीशु मसीह थिकाह, केओ दोसर नेव नहि दऽ सकैत अछि। अर्थात हुनका छोड़ि कऽ, यीशुके छोड़ि कऽ अहाँके जिंदगीमे आर दोसर केओ विश्वासक नेव नहि दऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ खोलि कऽ देख सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 11 पद। हमर उद्धार और हमर महिमाक आधार परमेश्वर थिकाह। हमर दृढ़ चट्टान और हमर शरण स्थान परमेश्वर थिकाह। हे लोक सब, सैद घड़ी हुनका ऊपर भरोसा राखू, हुनकासँ अपन मनक बातक खोलि कऽ बाजू, परमेश्वर हमर शरण स्थान थिकाह। एहि तरह एहिठाम भजनकार अपन लोकके सलाह दऽ रहल छथि कि हुनका ऊपर अतेक विश्वास राखू जतेक विश्वास अहाँ केकरो ऊपर नहि राखै छी। किएक तऽ जँ परमेश्वरक ऊपर एहि तरहक विश्वास राखबैक तऽ अहाँ देखबैक कि परमेश्वर यथासंभव अर्थात सैत घड़ी अहाँ संगे रहि कऽ अहाँक जतेक बात अछि उचित ओहि सभटा बातक ओ पूरा कऽ देताह। तैँ ओ कहैत छथि कि ओ मात्र हमर एकटा परमेश्वर छथि, ओ मात्र हमर शरण स्थान छथि, वएह मात्र हमर एकटा चट्टान छथि। एहि तरह भजनकार एहि बातक एहि रीतिसँ कहैत छथिन। तैँ एहि भजनक मात्र एकटा भजन कहल गेल छैक। तकरा बाद विश्वासक तुरही हमरा लोकनि फूकि सकैत छी। सतमे नीचाँक लोकक तऽ अस्थायी आर बड नीक लोकक मिथ्यावादी बातमे मोन लागैत छनि, किएक तऽ हुनक मोन सैत घड़ी एहि बातसँ हल्लुक रहैत छनि कि प्रभु तऽ संसारमे छथि नहि, मुदा हम जे कऽ रहल छी से करैत रहब। एहि बातक अहाँ एहि भजनके अर्थात 62 भजनके 9 पदमे देख सकैत छी। अर्थात प्रभुक ऊपर भरोसा सबसँ बेसी नीक बात अछि। एक बेर और ध्यान दियौक कि प्रभुक ऊपर भरोसा सबसँ बेसी अहाँके लेल, हमरा लेल नीक बात अछि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम एहि अध्यायक समापनक दिस बढ़ि कऽ आगाँ बढ़ैत छी। अब हमरा सब 63 अध्याय के कुछ मुख्य बातक दिस ध्यान लऽ जायब। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि कि जिंदगी के पानी के लेल प्यास, एक बेर आर ध्यान दियौक कि जिनगीके पानिके लेल प्यास, जँ अहाँके प्यास लागल अछि तऽ अहाँ पानि खोजैत होबेक आ ओ पानि प्रभु यीशु मसीह छथि। ई दाऊदक एकटा विशेष भजन अछि जहन ओ यहूदाके उजाड़िस्तानमे छलाह। ई बड विशेष भजन अछि जे दुःखक कालमे शान्तिक बरखा करैत अछि। ध्यान दियौक, ई भजन अहाँक दुःखक कालमे शान्तिके बरखा करत। आ भजन एहि भजनमे अहाँ अपन जिनगीके घावके भरि कऽ आ प्रभुके शरणमे आबि सकैत छी। जिनगीके प्यासक अहाँ बुझा सकैत छी, मिटा सकैत छी। मसीही मण्डलीक लेल ई बड अद्भुत भजन अछि जे केओ प्रभु पर भरोसा, यीशु पर भरोसा राखैत छथि। भजनक भजनकार कहैत छथिन कि एहिमे जँ अहाँ लागल रहब तहन अहाँ उन्नत उन्नत विचारक अभिव्यक्तिकरण सीख जायब आर परमेश्वर अहाँक संगे रहि कऽ सतमे अहाँके आगाँ बढ़ौताह। जेनाकि हमरा सब देखै छी भजन 62:1 के कि सतमे हम चुपचाप भऽ कऽ परमेश्वरक दिस मन लगेलहुँ हेँ। हे परमेश्वर, अहाँ हमर ईश्वर थिकहुँ हेँ, हम अहाँक यतनसँ खोजब आ खूब खुलि कऽ निर्जन और उस्सर भूमिक ऊपर अहींक ऊपर मोन लगायब, किएक तऽ अहीं हमर प्यासक दूर कऽ सकैत छी। एहि तरहक अभिलाषा भजनकारक छनि। तहन अब प्रश्न उठैत अछि, की एहि तरहक अभिलाषा अहाँक अछि? की एहि तरहक अभिलाषा हमर अछि? एहि तरह हम पवित्र स्थान अहाँ पर दृष्टि करब, किएक सामर्थ्यमे अहाँसँ पैघ आओर केओ नहि छथि। 1-2 पदमे दाऊद एहिठाम एहि बातक कहैत छथिन। एहि दुनू भजनक परमेश्वरक एक महान दास रूपांतरण करैत कहैत छथि कि हे परमेश्वर, ध्यान दियौक, हे परमेश्वर, अहाँ हमर ईश्वर तऽ थिकहुँ हेँ, मुदा अहाँ खाली हमर ईश्वरेटा नहि, मुदा अहाँ हमर सबसँ नीक मीत थिकहुँ हेँ, जिनकासँ हम अपन जिनगीके सबटा बातक खूब खोलि कऽ एक तऽ अहाँके बता सकैत छी। अर्थात खोदि खोदि कऽ सबटा बातक अहींक लग राखि कऽ अहाँक दर्शनक अभिलाषी भऽ सकैत छी। एहि तरह जिनगी भरि हम अहाँक धन्य कहैत रहब आर अहाँक नाम लऽ कऽ हम अपन हृदयक हाथक उठाबैत रहब। हम जीवा सँ अहाँक सब दिन नीक कहैत रहब, किएक तऽ हे प्रभु, अहीं हमर चट्टान आर अहीं हमर गढ़ थिकहुँ हेँ। भजनकार एहि बातक एहिठाम कहैत छथि 63 भजनक 4 आ 5 पदमे, और हम जय जयकार बाजी कि अहाँक स्तुति करब। अर्थात ओ कहैत छथि कि हम जय जयकार बाजब और अहाँक स्तुति करब। दाऊद एहिठाम ओहि सबटा बातक बड स्पष्टता के साथ राखि रहल छथि। जहन हम बिछौना पर पड़ल छलहुँ हेँ तऽ अहाँक स्मरण करब। आगाँ ओ कहैत छथि कि जहन हम बिछौना पर पड़ल अहाँक स्मरण करब तहन राति कऽ आ तकरा बाद दुपहर कऽ हम अहींक दिस ध्यान लगायब, किएक तऽ अहाँ हमर सहायक बनलहुँ हेँ। एहि दुआरे हम अहाँक पाँखिक छायामे जय जयकार करैत रहब। 63 भजनके 6 आ 7 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि। दाऊद परमेश्वरक विषयमे सोचैत छथि, परमेश्वरक विषयमे ध्यान करैत छथि, परमेश्वरक विषयमे आशा राखैत छथि। जँ अहाँ परमेश्वरक विषयमे सोचैत रहबैक, जँ अहाँ परमेश्वरक विषयमे ध्यान करैत रहबैक तऽ अहाँक मन स्थिर रहत आर अहाँ एम्हर ओम्हर नहि जेबैक। कारण अछि कि परमेश्वर अहाँक संगमे रहैत छथि और अहाँक संगतिमे रहि कऽ ओ अहाँक पहान और अहाँक बातक सोचैत छथि। हम मोन अहाँक पाछा पाछाँ लागल रहैत छी। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ गेल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।